लघुवित्त संस्था विरुद्ध आंदोलनरत लघुवित्त पीड़ित आ प्रहरी बीच सुनसरी के इनरवा में झड़प भेल अछि। रविदिन सुनसरी के इनरवा में लघुवित्त संस्था के विरोध में संघर्ष में उतरल लघुवित्त पीड़ित आ पुलिस सब आ पीड़ित सब 3 घंटा से बेसी समय अवरोध जारी रखला के बाद पुलिस सड़क खुला करबाक क्रम में झड़प भेल छल। पुलिस यातायात संचालन में अवरोध नहीं क आंदोलन कर समझौने रहितो आंदोलनकारी सब नहीं मानला पर पुलिस हुनका सब ऊपर लाठी चार्ज शुरू क क खिहार क सड़क खोलौने छल। सड़क खुला करबाक क्रम में आंदोलनकारी पक्ष सुरक्षाकर्मी ऊपर पाथर प्रहार कर लगला के बाद पुलिस बल प्रयोग कयला पर दुनू दिस के किछु घायल भेल अछि। आंदोलन के कारण पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत इनरवा बस चौक खंड में दिन भरि सवारी संचालन होबऽ नहि सकल अछि। आंदोलनकारी भोरे सँ सड़क में सुति रहल अछि आ अवरोध कऽ रहल अछि। आंदोलन में सहभागी अधिकांश महिला भेला सँ समेत पुलिस लंबा समय संयमता अपनौने छल। अपना सब आंदोलन में प्रहरी दमन केने कहैत आंदोलनकारी सब आंदोलन के कार्यक्रम के थप सशक्त बनेबाक चेतावनी देलक अछि।